मालिक आय हमर भैया हथिन दीप नारायण जी। अच्छा। हम हुनकर बहिन। आय मालिक हमरा तऽ पते न रहलक। ना मालूम है। हाँ मालिक हमर भैया कहलखिन कि गे बहिन हाँ सीधा गेल रहथिन भैया ससुराल में। हाँ तो वही जगह हमरा न्योता देलखिन मालिक। हाँ। दीप नारायण जी हमर अपन भैया। अपन हाँ, हम हुनकर छोट, हम हुनकर छोटकी बहिन। हाँ, भैया का वही रहती। हमरा कहलखिन गे बहिन हाँ अपना दूरा पर 24 घंटा के अठजाम होतै। हाँ दुल्हा सरकार चारो भाई हथिन हुनकर जीवनार होतै। जय हो। तऽ तूहो भोज खाए के लेल रही है। हाँ। मालिक तऽ हमरा न चिन्है छी अहाँ सब। ओ मालिक हे हम डोमिन बानी मिथिला नगर के। हे हम डोमिन छियै मिथिला नगर के। मिथिला नगर के। हे नगर के, नगर के, नगर के, नगर के। नगर के, नगर के, नगर के, नगर के। हम डोमिन छियै मिथिला नगर के। मिथिला नगर के। मेरे सपनों में आया सपनों में आया हमर जे काम है मालिक नित दिन सवेरे उठै छी, सबसे पहिले हाथ में झाड़ू लै छी मालिक। दादू बाबू सब माय बहिन सबके कहै छी आ कोनो कोनो नैकी भौजी सब हथिन उ तऽ 8 बजे दिन में सुतिए के उठै छथिन जे सूरज भगवान निकल गेल तब। रउअर दियादिन सब। लेकिन मालिक मालकिनी सब हम सबके कहै छी कभी भी झाड़ू लगाबे के चाही घर में सूरज भगवान से उगे से पहले एकदम। घर में झाड़ू पोछा लगा देवे के चाही मालिक। मालिक 4 बजे भोर में हम उठै छी राम घाट से लेके सीता कुंड तक मालिक हमर ड्यूटी है मालिक। कथी के? कथी के? मालिक हे बहरै छी नित दिन मिथिला नगरिया। हरै छी नित दिन मिथिला नगरिया। बहरै छी नित दिन मिथिला नगरिया। हरै छी नित दिन मिथिला नगरिया। ओ मालिक, ओ मालिक, ई जे बाहर ले है ना एहि कचरा के फेंक के आवे के पहिले। बाहर फेंक आउ। ना मालिक एकदम खैरा है ना, खैरा में फेंक दे। जा जा बाबे के देह पर ओ मालिक खैदे में बाबा बैठल। हाँ मालिक बाबा तऽ खैदे में रहथिन बैठल। हमरा तऽ बुझल है कि खैदे है मालिक। मालिक बोलू। बहरै छी नित दिन मिथिला नगरिया। ई सब बहराई में हमरा कथी मिलैया? कथी मिलैया? आहे जूठन मिलैया राजा घर के। हे जूठन मिलैया राजा घर के। हमर डोमिन बानी मिथिला नगर के। हमर डोमिन बानी मिथिला नगर के। डोमिन छियै मिथिला नगर के। हमर डोमिन छियै मिथिला नगर के। मिथिला के डोमिन छी दुल्हा सरकार के ऐंठ लेबे ले रहली है, ऐंठ लेबा दू मालिक। दुल्हा सरकार के ऐंठ लाबे अयली है तऽ दुल्हा सरकार से लियौ ना। ए दुल्हा सरकार अपन जूठन देल जाओ पूरे परिवार के साथ आओ। ओ मालिक। हाँ ओ मालिक बोलू ना। दुल्हा सरकार कहै छथिन कि डोमिन हाँ पूरे परिवार के साथ आ। हम पूरे परिवार के साथ आयल छी मालिक। केने छत अहाँ के पूरे परिवार? ओ मालिक अहाँ न जनै छियै? ना। मालिक उ जे मुरेठा जे बहले छथिन पीछे पीछे हाँ। वो हमर मालिक छोटका देव रहथिन। ए देवर छोटका न होइ छै तऽ देवर बड़ होइ छै। ओ मालिक उनका हमर जे भुल्ली सुगर जे रहै हाँ आ लॉकडाउन में तो पूरे 4 लाइन पर एको दुकान चालू न रहै। न रहै। तो लॉकडाउन में हमर सुगर भी आयल रहै। हमरा के यहाँ रोज दिन पहुँच जाथिन 4 बजे भोर में। कथी ला? हे 2 मिनट चाय पियाब। तो मालिक फुहार में से सुगर के दूध के हाँ उनका गरमा गरमा के एते न पियलियै कि फूल के मालिक देखै छी ना मलपुआ हथिन हो। रुक बम्बा। ओ मालिक, हाँ। ओ हमर घर वाला केने चल गेलै? ओ मालिक, ओ मालिक, ए। ओ मालिक रे, अरे बाप रे बाप, हमर घर वाला मालिक, हमर घर वाला केने चल गेलै? आए डोबी। ओ मालिक। अहाँ के घर वाला के हम की जाने गेली? हम हमर डोम दुनू प्राणी मालिक हाँ। उतरली है। कोन चौक है? सभा चौक है? दिघरा। दिगरा। हाँ। दिगरा चौक पर उतरली मालिक, तब विजेंद्र बाबू रहलखिन हँ मालिक, चाय बेच विजनंदन बाबू। हाँ। तऽ हमरा कहै छथिन के डोमिनिया, हाँ। चाय पीबही? हम कहली, नहीं पीब, अहाँके चाय अहाँके मुबारक। ए डोमी। हाँ मालिक। लेकिन कुछो कहा, तू हो बड़ा टेढ़ हो तू। ओ मालिक, हम डोम लगलखिन विजनंदन बाबू से बतिया हाँ। ताले हम मालिक बड़का गांव वाली जो मालकिनी जे छथिन, हाँ। हमरा कहलखिन, ए डोमिनिया, हाँ। केने घुमै जा, चला हमरा जौरे। मालिक, हम उनकर बात काट देली, हम आगे बढ़ गेलियै मालिक, आ एतने चलले हमर डोम भुला गेलै ओ मालिक। तो डोम भुला गेल तो उनका खोजू। ओ मालिक। हाँ। मालिक यो। बोलू ना। अनार कोली डोमनी के डोम कहाँ गेलै हे? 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 डोमा गेलै सुगर चरावे, ओ कहीं रही गेलै हे। डोमा गेलै सुगर चरावे, ओ तही रहि गेलै हे। डोमा गेलखिन बाँस काटे, ओ कहीं रही गेलखिन हे। गेलखिन बाँस काटे, ओ तही रहि गेलखिन हे। अनार कोली डोमनी के डोम कहाँ गेलै हे? अनार कोली डोमनी के डोम कहाँ गेलै हे? मालिक, जहिया से डोम बुलाला मालिक, हाँ। केकरा कहैया खानाइ, हाँ। केकरा कहैया पिनाइ, लैट के मार मार भ गेली ओ मालिक। हाँ। मालिक यो। बोलू ना। औरत वाली बात है। हाँ। अन्हरिया रात है। वो तो है। आ एको गो रुपया भाड़ा किराया के लेल नहीं है मालिक, जे डोम के खोजे जाओ। अहे डोम। हाँ मालिक। पूरा गांव के कर जजमन का है? ओ मालिक, डोमिन के ई पूरे जजमन का छै मालिक, पूरे गांव हमरे जजमन का छै। अहे डोमी। हाँ यो मालिक। सब आदमी से 10-5 रुपया मंगाई तो खोजे जाओ ना। आ मालिक, अहाँके तिजोरी बंद रहतै के? ना ना, फूल डाल है। ओ मालिक। हाँ। हमर डोम जे नहीं मिलतै ना मालिक, हाँ। तो एहि जंग जहर माहुर खा के मर जेबै हो मालिक। ऐसा ना, ऐसा ना, हट कर। ओ मालिक, कुंदन बाबू के जोर। हाँ। ओ मालिक। हाँ। अहाँ जे कहै छी कुंदन बाबू के जोर चल जाय के लेल, हाँ। मालिक, हम मिथिला के डोमिन छी मालिक। हाँ। मिथिला के डोमिन मालिक ज्ञान के भंडार छै मालिक। हे पुर नर नारी, हे सुभग सुचि संता, अधर्म शील ज्ञानी गुणवंता। मालिक, जात के डोमिन छी मालिक, हाँ। लेकिन गर्दन में मालिक तुलसी के माला छै मालिक। वो तो है। ओ मालिक। हाँ। ऐसा कौन जात है, बारहो वर्ण में कहै छी मालिक, कौन ऐसा जात है जेकरा में ओम लागल है मालिक? डोम बताउ। में, डोम में। ना, एने गाड़ी बतबै छी, डोम में तऽ ओम है मालिक, आ सबसे महामंत्र छै मालिक ओम। आ ओम एने डोमिन में मालिक, आ डोम में लागल छै ओम। तऽ मालिक, अहाँ खाना कह देली है, दोसर बियाह कऽ ले, बोलू बियाह जी के जोरे।